क्या कह रहे हैं बॉस? इधर आओ, इधर आओ। बताइए ना। क्या क्या बॉस? देखो, हाँ। हमको हाँ। बाहर से हाँ। एक टेंडर मिला है। क्या मिला है? टेंडर यानी हाँ। काम मिला है। काम मिला है बच्चा चोरी करने का। बच्चा चोरी करके हाँ। अब बाहर भेजने का। कितना दिन में कितना बच्चा? जितना तुम चोरा सको। अच्छा। हाँ, एक बच्चा पर हाँ। 50,000 रुपया हाँ। तुमको मिलेगा। अच्छा अच्छा। समझ गई ना? हाँ। अब 50,000 हमको मिलेगा। अच्छा। हाँ। यानी कि एक बच्चा पर 1 लाख मिलेगा, 50 आपको 50 मेरा। हाँ। लेकिन बाबा ये काम तो बहुत कठिन है, अगर मैं धरा जाऊंगी अरे। तो मेरा धजिया उड़ जाएगा। अरे तो 50,000 रुपया एक बच्चा में मिल रहा है, समझ लो। अगर एक दिन में एको बच्चा अगर गायब कर दी हाँ। तो 50,000 तो हो जाएगा सही ना। कर रहे हैं बॉस। आजकल किसको 50,000 रुपया सही, कमाता कोनो है मैं एक दिन कोई में? बिजनेस में इतना इनकम नहीं है, और चाहे कोई काम करूंगी तो इतना इनकम नहीं, नहीं ना है। है। नहीं है। तो इसके लिए तो जो हमको करना एक होगा। चीज बताओ, तुम कितना करेंगे। बच्चा चुरा सकती हो? कितना बच्चा, कितना बच्चा ललमुनिया? हाँ आ गया दिमाग में। मैं कम से कम 1 महीना में तो कम से कम हाँ। प्लस तो बहुत कर सकते हैं, कम से कम 1,000 बच्चा आपको दे दूंगी। 1 महीना में 1,000? हाँ। अरे वाह, इसीलिए तो ये हम तो तुम मेरे लिए इजी है। अरे तो तुम्हारा नाम जो कोई बोला ना हमको, हाँ। तो इसीलिए तुमको यहाँ बुला के लाए हैं। क्या बोला? अरे तुम्हारा नाम बोला कि ये काम जो है ना, हाँ। ललमुनिया नाम की एक है, वही कर सकती है। सही हाँ। बोला बॉस। लेकिन हाँ। एक बात, पुलिस में अगर पकड़ा भी जाओगी ना, हाँ, तो फिर क्या बोलेंगे? तो नाम मत खोलना मेरा हाँ। या गिरोह के किसी भी आदमी का। ठीक है। समझ गई ना? कितनों पिटाई करेगा, हाँ। मारते मारते सब नाखून भी उखाड़ लेगा पुलिस, तब भी बॉस आपको नाम नहीं एकदम, बोलूंगी। एकदम। ठीक है, जब तक रहेगा मेरा सांस तो मिला, हाँ। तब तक नहीं। हाँ, मिलाओ। ठीक है, हाँ। बाबा हाथ क्या मिलाइए? एकदम आशीर्वाद है बॉस। मेरा। जाओ, बॉस। लग जाओ मिशन पे, लग ठीक है, जाओ। बॉस। थोड़ा बच के। बाबा आप हाथ बढ़ाइए, कौन दिशा में निकलूं जो मेरा विजय हो? उत्तर दिशा में, उत्तर दिशा, उत्तर दिशा में निकलो, उत्तर दिशा में निकलो। हाँ। हम इधर जाते हैं। डमरू वाले ये क्या हो रहा है, बंसी वाले ये क्या हो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है, कोई समझे न इंसान क्या है, कोई समझे न भगवान क्या है, अब तो भगवान बिकने लगा है, अब तो भगवान बिकने लगा है। बउआ रे। हाँ। देखी पूरा एक सबर कहै छौ जे अंगना से कतौ नहीं जायल कर, एन्ने एन्ने ओन्ने एन्ने हुलुक बुलुक तू नहीं करल कर, समझ गेली? दिन दुनिया खराब छै, अंगना घर में रहल कर। कहलियो की बेटा रे, जा ने चीनी आन गो ने, 10 रुपया के सुन के 1 पौआ चीनी लऽ लिहो, आ दूध रखने छियै ना, हम अपना बेटा के सबै बना देबै के, आ खा लिह के ना। जा जल्दी अइहे लऽ कऽ। आ ई ने कतौ खेलऽ लागिए हैं रे बउआ, जल्दी चल अइहे। छिप गेल कनिया। फोटो आदमी के नहीं दिखा रहल छे, लेकिन हम मांगेंगे क्या? हम तो एक बच्चे के तलाश में हैं। लग रहा है क्या जो मेरे आने से पहले सारे बच्चा एक गांव से गायब कर दिया, शायद किसी को पता भी नहीं तो चल गया क्या? हैं? मेरा समझ नहीं आ रहा है क्या करूं नहीं करूं, एक भी बच्चा हाथ नहीं लग रहा है। मैं ऊपर से ले लिए हैं ऑर्डर जो मैं 1 महीना के अंदर में 1,000 बच्चा दूंगी, लेकिन यहाँ तो मेरा क्या हो रहा है, लग रहा है मेरा बैंड बज जाएगा एक भी बच्चा। लेकिन हार मानने वाली तो मैं नहीं हूँ, किसी तरह से मैं बच्चे को तो उतना पूरा करके रहूँगी और गायब करके भी रहूँगी। हाँ कोई कोई दे किधर से आवाज आ रहा है? ए मैयो सब गे दे देने गे गे दाई सब। ए बबुआ रे रे कुछ दे दे रे। हाँ? एक बच्चे तो आ रहा है। ये बच्चे सुनो सुनो इधर आओ, इधर आओ। कहाँ जा रहे हो बाबू? दुकान। दुकान जा रही हो? और कोई तेरे साथ आ रहा है? नहीं। घर में कौन सब है? मम्मी। अरे यार कितने अच्छे बच्चे हो ना। तुम अकेले भाई हो? पढ़ते हो ना? बहुत अच्छे बच्चे हो ना। हाँ। और क्या लाने जा रही हो? चीनी। चीनी लाने जा रही हो? दुकान मेरा भी लेके चलोगी? मैं भी जाऊंगी, मेरा काम है, कुछ सामान लेना है, क्योंकि देखा नहीं है किधर दुकान तेरा ही गांव में। चलोगी? चलो चलो। चलो काम तो हो गया, मेरा बहिनी हो गया। अरे यार अब तो जल्दी यहाँ से गए, नहीं तो आराम से बेल्ट बचेगा। अरे कोई है ही नहीं ना। हाँ देखी एगो कपड़ा लत्ता के हमर बेटा ठोर से नहीं रह दै छै। हमरा सनक लोक से तऽ ना है, हमरा बेटा सनक फेकना एने से उठा के ओने के फेंक देतै पेन कऽ आ बस भेल रहतै तऽ खा ले। कहाँ गेलियै? हाँ खाना बन गेल? हाँ बनि गेलै। हाथ कर आ बौआ के नहि देखै छियै अक्षय के, कतऽ गेलै? हे बौआ के बड़ी काल भेजलियै चीनी ले, बुझलियै? कए दिन से कहै छलै बौआ की से की कहै छै माँ के सबैके खीर खेबै, सबैके खीर खेबै। तऽ कहलियै कि दूध वाली दूध दऽ गेलै, तऽ कहलियै बौआ रे जो लाग 10 रुपया के चीनी से। बड़ी काल गेलै एखन तक नहि एलै। बड़ी काल गेलै तऽ गेलियै एक बेर खोजै लए। दिन समय खराब है, अभी जहाँ तहाँ बच्चा चोरी के हल्ला भऽ रहल है, किडनी चोरी के हल्ला भऽ रहल है, आ घर में हाथ पर हाथ धऽ के बैसल छियै। केरा दुकान भेजने छलियै? ओहि मुतक्का के दुकान में। बाप रे बा। चलू तो, चल तो पहले देखै छियै ओकरा कतऽ गेलै नहि गेलै, पूछै छियै ओकरा से। बाप रे बा कतऽ चले? अक्षय, अक्षय रे, बाप रे बा कतऽ चलि गेलै? यौ हमर बेटा आयल हन यहाँ पर? एतऽ तऽ नहि आयल हन। नहीं आयल हन? नहि, एतऽ तऽ हम अरे इंतजार कर रहल छी। चीनी पठबै लए अहींके दोकान भेजलकै हन जे चीनी लेने दोकान से। अरे दोसर दोकान चलि गेल हैत, हमरा दोकान तऽ अखन तक नहि आयल हन। हमरा मन घबरा रहल है। अच्छा कुछ नहि हेतै, चिंता नहि करू। जरूर छोड़ा के कोई लऽ के भागि गेलै बुझा। ए मुरी चाचा ने लऽ के भागि गेल। रे अच्छा रे, रे बेटा रे कतऽ चलि गेला रे? रे बौआ बाप रे बाप कतऽ नहि नजर में आ रहल है। अरे अब आ गया। किधर गया बॉस? किधर गया बॉस? बॉस हाँ ले आई, ले आई। यहाँ लिटाओ, यहाँ लिटाओ, यहाँ लिटाओ। नीचे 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 बाबा लिटाओ यार। ये देखे ना मैं काम कर सिद्ध करके ले आई। देखो अभी फोन आया है। हाँ क्या? कि अगर बच्चा नहीं ला सके हाँ तो उसका किडनी निकाल करके अच्छा हाँ, अब वो हमको दे दीजिए। समझ तो गए? बाबा हाँ ये बात है बॉस, 1000 बच्चा कैसे ले जाइएगा? वो तो कहीं ना कहीं धरा जाइएगा ना। यही बात हम बोले बॉस को। अगर किडनी निकाल करके डब्बे में बंद करके पैक करके लेके भागेंगे तो किसी को पता ही नहीं चलेगा। ठीक है निकालो। बहुत बड़ा एकदम जानते हैं बॉस। हाँ। कैसे कैसे करके लाए हैं बाबा। बेहोश कर दिए ना? बेहोश कर दिए। सुनिए ना। हाँ। आप निकालिएगा कि मैं निकालूं? तुम ही निकालो ना। तो हाथ पकड़िए। हाँ। ऐसे करके उधर उधर तार के इधर यहाँ यहाँ बैठिए। हाँ ऐसे करके खींचिए, दोनों हाथ पकड़िए। हाँ। चलो बौआ बौआ नहीं नहीं पकड़ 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 तू हमर बच्चा के तू पकड़ के लऽ ले। बेटा रुक रे, बेहोश है कहीं एकरा जरूर कुछ के नहीं। मेरा छोड़। भैया सुनिए ना, मेरे से कोई कसूर नहीं है, ये बाबा ने ऐसा कर रहा था ये बच्चे को, तो ये बाबा कल के बच्चा के क्या उठा के लेलक, बच्चा के क्या उठा के मैं लेलक? नहीं लाई, मैं नहीं लाई। हम कुछ नहीं किए हैं, हम कुछ नहीं किए हैं, जो किया है किया है। सुनिए, सुनिए, आपको बच्चा को मैं बचाई हूँ, इनको हम देखे रास्ते से जा रहे थे, समय छीने हैं। पहले हमरा बेटा के छुटा, पहले हमरा बेटा के छुटा। कथी सुना के अथी के लगा ठीक है। मैं नहीं। तोरे एहने बापी बाबा के कारण निको बाबा सब बदनाम भ जाए घमी बाबा। ठीक है, कथी सुंघे ना हमर बेटा के? ठीक है, कथी सुंघे छ? ठीक है सुनिए ना बॉस, आप ही ना बेहोश किए हैं। हम नहीं किया है बेहोश। जो तुम होश में ला, जल्दी कर, जल्दी कर, कथी सुंघे छ? ठीक है, जल्दी जल्दी कर, ठीक है, जल्दी होश में ला। आप लाइए ना। नहीं नहीं, तुम बेहोश की हो ना, जल्दी कर, कपार पर फोड़ दो, आई कपार को फोड़ दो। बाप रे बाप, होश में ला। हरा सन सब तेरा सन क्या करती, अपना ने शर्म हो चल कर बच्चा के काटे हैं। ठीक भ गेलै, जाग गेल। एकरा दुनू के चलू पकड़ के, एकरा दुनू के पुलिस के हवाले कर। पुलिस जब दुनू के चुत्तर पर डंडा मार दे ने, एकरा सब करैया के चाही कानून के हवाले। हाँ। नहीं तो ना जाने कितना के मां के बाल बच्चा छीन लेते, ई सब कोई खुजाड़ देता। देखिए हमरा बात मान। क्या टा गिरोह चले हो तोर सबके बता, क्या टा गिरोह चले हो, क्या टा गिरोह चले हो? बात क्या टा गिरोह? बताती हूँ, बताती हूँ, बताती हूँ, बताती हूँ, बढ़िया से सुनिए ना, थाना में मत भेजिए भैया। 2-4 लाख रुपया ले लीजिए हमसे। हम 2-4 लाख रुपया ल लेबै, और बच्चा सब की होतै? जकर तू बच्चा चोरा चोरा के तू किडनी निकाल के तू बेचै। औरत के औरत दर्द समझिए ना, तू समझ ले तो सरकार मेरे को चल पुलिस के हवाले कर। चल।